क्रम संख्या 2 का महासचिव पदका उम्मेद्वार फुलदेव पण्डितलाई भारी मतले विजयी बनाऊ। सबके साथ व्यापारी के विकास। अहि नारा के संग फुलदेव पंडित महासचिवक पद के उम्मीदवार। जी हाँ, जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के चुनाव में महासचिव पद के उम्मीदवार फुलदेव पंडित के अपन अमूल्य मत प्रदान का अत्याधिक मत से विजयी बनाबी। सबके साथ व्यापारी के विकास, आर्थिक समृद्धि आ विकासक लेल महासचिव पद के उम्मीदवार फुलदेव पंडित सागर ट्रेडर्स के संचालक एवं गैस विक्रेता संघ धनुषा के अध्यक्ष फुलदेव पंडित के यह भादो 29 गते होब जा रहल जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के चुनाव में महासचिव पद में अपन अमूल्य मत द क विजयी बनाबी। याद राखी, अपन वोट फुलदेव पंडित के। हिनकर क्रम संख्या 2 रहल।